लाले टिकवा से हो रे हम तेजब से हो रे हम तेजब बलमुआ कैसे बलमुआ कैसे तेजब रे छोटी रे नाना फोफी की रे चल फके के भाग हम कहै छी कहाँ की चल हल्ला लागे कइल? फोफी कहाँ जाइ छी जाइ छी टोन करला शहर में ए सुनना सुनना तोहर बाप भाय जे दोसर देखी। लड़का खोजे हो हमर हाथ छोड़। हम कोनो खराब छलियो आँय, बाप रे बाप देखी तो देखी तो खराब छलियो तोरा के खराब कर देलकौ के खराब कर देलकौ तू तो बाप रे बाप अते नीक लगै छी अते नीक लगै छी कि की भोकना बिलार तेहने लगै छै भाग की हम गे गे झूठो में तोहर बाप भाय ओकन खर्चा के घर ए, खर्चा करवा रहल ओकन घर में अच्छा। आँय, झूठो के करवा रहल हो। तो तोरा अरे क्या? हम तो कहै छियो हमरा से शादी कर ले अच्छा एक रुपया नहीं खर्चा लगतो एक रुपया नहीं ओ बुझली? हो एक रुपया ने खर्चा होता है हाँ और अते निक जमाई मिल जाता है और एते सुंदर जमिया तोरा बाप बाप के मिल जतो माय के मिल जतो आय। अच्छा तोरा भाई के से बहिनो मिल जतो अच्छा अब सोची तो कते चीज हम ऑफर दऽ रहल छियो आ तैयो तू समझै नहि छी तू किया ने बतबै छी आँय? कथी बताबी हम अरे हमरा बारे में कथी गे तोरा पता हो एक रुपया ने खर्चा हो देबो अच्छा से केना रे बिन बाजा बाराती के धुमबा अच्छा। मैं चीजे तई गे ओहो, आ अरे बिन बाजा बाराती के धूम मैं चीजे तई गे अलावा मैरेज काले बाबू के पैसा बच जेतौ गे अलावा मैरेज काले बाबू के पैसा बच जेतौ गे अच्छा लव मैरिज और तोरा से हाँ जाके आईना में अपन नीक से मुंह देख ग पहिले तकर बाद बजिहे ठीक हो कि नहीं भागल से अगे हमर मुंह खराब हमर रास्ता तू रोकल बंद कर नहीं तो बहुत ही बुरा हो तो सोच ले बुझली कि ना कथी और हेतै हमर देह में तो टच नहीं कर एक बीता के छे कि आय ना छे हाय तोरा देह में किया ने टच कर सकै छियो छोड़ हमर हाथ हट गे कते दिन से तोरा हम पाछा पड़ल छियो आ तैयो तू एको रत्ती हमरा भाव नहीं दऽ छोड़ रहल हमर छै। हाथ हाथ छोड़ के बात कर की बात है गे फोफी की बात है कर कथी की बात है का कनी बात त हैं कथी अरे बड़ लागे छै सजल सवरल छै एकदम हाँ बाप रे गेल बाप। छली स्टूडियो फोटो घिचबैला जे कि लड़का वाला लग जेते फोटो बुझली कि ने ए हम तो तोरा ओनाहिते पसंद कर लै छियो तू फोटो की घिचा के करबी आय तो तोरा की जाहे फोटो तो हम घिचबै छी ने आँख में गजरा लगा क केस में गजरा सजा क आँख में गजरा लगा क केस में गजरा सजा क बाप रे नहीं जे घर बिजली गिरा क अच्छा। गे। आ चूना लाल का दीवाना बना क आँख में गजरा लगा क केस में गजरा सजा क नहीं जे गोर बिजली गिरा क गे आ चूना लाल के दीवाना बना का तू दीवाना की हम तो कहै छी तू पागल भ जा पागल ताकि हमर पीछा छूटत अरे पागल रहती है तो हम पागल खाना में रहती है तोरा पता नहीं छो हाँ आउ, सुन ना, कथी सुन। कथी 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 बोल बोल अखन तो कहै छियो हे, तू हमरे से बियाह करना की झूठो के ओइ छाड़ के दूसरा लड़का के चक्कर में पड़ल छै हाँ, तोरा से बियाह हाँ। बाप रे बाप देखा त कनी गे कोनो चीज के कमी नहीं हेतो गे हाँ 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 किया ने तोरा पता हो हाँ हमरा जे हेतै मन कामना जे तोरा इच्छा हेतो सबटा पूरा कर देबो तू हाँ। और हमर इच्छा रे जते गे। हमर एकटा कपड़ा होय है ना वो त तू भर महीना में खर्च कर होबे वो त तोहर भर महीना चल जेतो तू हमर इच्छा पूरा करबे ए, भाग वाला सब शुक्र मना शुक्र मना कि हमर हाथ आसमान तक नहीं पहुंचे नहीं तो तारा तक हम तोरा ई कदम में आबि के बिछा देती अच्छा हाँ ओ क्या ना बाप रे बा गदिया गदिया अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते कहीं दूर परियों की नगरी में चल के मोहब्बत के एक आसियाना दिखाते अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते हमरा सर तक तो तोहर हाथ पहुंचे नहीं हो और आसमान में हाथ जाके बात करे छे ना। उहे तो बात है के, उहे तो बात है। अरे तो दाल निकाले वाला हो। सुन ना, सुन। कथी? कहलियो कते दिन से नंबर मांग रहल छो, नंबर नहीं दऽ रहल छै। अच्छा। आइ नंबर दऽ देना तू अपन। नंबर? हाँ, हाँ। नंबर दियो? हाँ। अच्छा। नंबर तू देना। हमर नंबर लगा कथी करबी हिया? अरे तोहर नंबर लग हे? हाँ, हाँ, हमर नंबर लगा। ए तब तोरा पता है ना 3 बजे में करबी ना काम। 3 बजे में कथी करबी? हाँ। अरे मैसेंजर पर मैसेज करबौ, अरे मैसेंजर पर मैसेज करबौ, करबौ वीडियो कॉल के तू ऑनलाइन रही है। अच्छा। के तू ऑनलाइन रही है। ओहो। अरे यमहर से लिखबौ तू केहन छै, अरे यमहर से लिखबौ तू केहन छै, ओमहर से लिखी है फैन के तू ऑनलाइन रही है, के तू ऑनलाइन रही है। बुझलिही? ऑनलाइन तो हम रहबै, लेकिन वीडियो कॉल तू नहीं करबिही, बुझलिही कि नहीं बुझलिही? किया गे, हमरा मोबाइल ना है। आँय? ओ मोबाइल होता नहीं कि हमर नंबर लग रहबी। हाँ। अच्छा तो लेना था ना, 5 नंबर है। 5 नंबर? हाँ। गे 5 नंबर के तो आज तक हम सुनबे नहीं केलिए। अच्छा, 10 नहीं सुनलिए। नंबर के हेबो करे का नंबर। ओ। हाँ। 5 नंबर हमर सैंडल के है भैया, ओ, दियो काल पछाइत पा। सैंडल के नंबर नहीं मांगलियो, मोबाइल नंबर दे ना, मोबाइल मोबाइल नंबर। नंबर ले, छुट छुट नर कहीं के भाग तू। गे फोपी गे, गे सुनना सुनना, ये गुलाबी तोहर गाल गोरिया, गुलाबी तोहर गाल गोरिया, करबा दे तई बाबाल, गुलाबी तोहर गाल गोरिया, करबा दिल कई बाबाल, मधुबनी में गे बाली हेरेलो, बाली हेरेलो गे झुमका हेरेलो, जे झुमका पेलक हो, जे झुमका पेलक भ गेलै ओ नेहाल, गुलाबी तोहर गाल गोरिया, करबा दिल कई बाबा, अरे छोड़ ना गुलाबी तोहर देख, छोड़, छोड़। गाल गोरिया, अच्छा, सुन। करबा दिल कई बाबा। से प्यार करे छी हे? हाँ, बहुते प्यार। चल हम मान ली तोरा बिना तो हम रहे नहीं छी, जी नहीं सकै छी, लेकिन जब बात तोरा दोसरो टन शादी भऽ जेतौ तो हम मूसा के दवाई खा लेबो, मरि जेबो। नहीं, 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 नहीं। हाँ। पता हो तोरा हम गुस्सा में की सखी कह देली, लेकिन तू तो बाप रे बा, देख हमें तो एकदम बाप रे बा की कहियो, शाहरुख खान के तू फेल कर देली, तोहर फेस अत्ते नीक हो। सही में? हाँ। हाँ। आप शाहरुख खान बन गेलिए? जा। नहीं, नहीं, और तोहर हाइट। हाँ। बाप रे बा, तोहर हाइट जो हो पूछ नहीं, केहन केहन नहीं रहो बड़का पहलवान सब, ओकरा फेल कर देलको। अच्छा। हाँ। आ सुन, जा। पहलवान बन गेलिए? आय। पहलवान बन गेलिए? नहीं, अखन त उ देखबै छलिए। आ सुन ना, और उ कर ना, कखन तो कखन तो तोहर फेस जे देखम अते सुंदर लगैत रहे, अते सुंदर लगैत रहे हो कि दोगला चुगला सबके लगैत रहे है तेहनी। है, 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 मतलब केहन बा? ओकरो सब बढ़िया लगैत रहे। हाँ, ई भेलो ना। हाँ, हाँ। अच्छा सुन ना, जब तू हमरा से बियाह सुन ना, करबी- सुन ना। हाँ। ई खाली बड़ाइए करबीही। वहाँ तो कि कहै छी। बातो करबीही। जब आँय, तोरा हमरा से तू बियाह अपना करे- भाई से बाप से बात कर ना। वएह चला तऽ ना हम बात कहै कर। छियौ, जब तू हमरा से बियाह करे थोड़े ना दुई कोने बियाह भऽ जेतै, ओहि के लागी तोरा हमरा भैया से, हमरा बाबूजी से, भौजी से सबसे बात करऽ पड़तौ, सबसे मिलऽ पड़तौ, तब ने बियाह होतौ अपना दुनू के। हमहूँ जाके करबौ। हाँ, और कथी कहै शुभकामना देरी की अखने चल, अखन ते हमरा भैया भौजी बाबू से बात कर लिहे। सही बात कला, सही बात। कहलियौ ना? लेकिन कथी? ओ भाई, अब ये छोरी भाव नहीं दै छल। हाँ, अब ये केहन केहन बात कहते आयल रास्ता में, आ तुरंते छोरी के मूड केहन चेंज भऽ गेलै, तुरंते में राजी भऽ गेलै। हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबि रहल, आखिर कुछो रहे, अरे की राजी भेलौ तऽ रे? भऽ गेलै नहि ना। जेबही? तऽ चल, चल चल, ना। चल, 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 आ, चल। अपना दुनू दूसरे के हाथ पकड़, चल, निकल। आब अपना दुनू गोरा बियाह करबै तऽ चल ना। हाथ पकड़ के नहि चलबै, हाँ, हाँ। बाँहि में बाँहि डालि के नहि चलबै, एना के ऐंठ के। चल ना, सबके तब तऽ घरी केना होतै। हेतै? तोरा सब पैसा एक बेर मिला देबौ, हाँ। बातचीत कर ली है। हमर ननैद गेलै से एखन तक नहि एलै। देखिए ना के आयल। के छियै? अहाँके नंदोसी या। हाय। ई भौजी छथिन? हाँ। गोर लगै छियनि भौजी। मरिए मजाक करऽ लगलियै, एनो मजाक होइ छै? भौजी, मजाक के की बात करै छियै? हिनका देखै नहि छियै कते सुन्दर छै? आँय, केहन बात करै छियै भौजी? कनि हिनकर फेस देखियौ, बाप रे बाप, कते ये? सुन्दर चुगला जकाँ लगै छै। फोटो जे घिचबै लए गेल रहियै, उएह दुआरे ने जे रिश्ता मंगलखिन हन। अरे भौजी। आ ई कथी अहाँ मजाक करैत एलहुँ हन? छोड़ू ने उ सब छोड़ू। देखियौ, अब बगल में लड़का है तऽ कतऽ अहाँ सब लड़का देखे लए जायब? हाँ। देखियौ तऽ कते सुंदर है एकर बॉडी। देखियौ, सलमान खान के बॉडी के फेल करे है। और अते निक नंदोसी के छोड़ के अहाँ बाहर जाइ छी खोजे ला? आँय? लागलियै हन की दाइ? देखी भौजी, सही कहै छियै? कहियौ ने भौजी के कि हम सही कहै छियै। एकदम सही। अरे पता नहीं है अहाँ के, बिन बाजा बिन बाराती के धूम मचतैये। आँय? अलावा मैरिज करबै, अहाँ ससुर के पैसा बच जेतैये। दाइ गे दाइ, ये दाइ। भैया कतऽ गेलखिन? भैया ओन्ही गेलै हन, देखियौ ने, ओहो नहि एलखिन। भैया मिलथिन तऽ बात कर लेते हैं दुनू कोई। हाँ। तऽ ई बात छलै तऽ कहलियै ने किया पहिले ये? अरे हम तऽ फ्री में करे दियौ ला चाहै अपना दोस्त छी। के दियौ, बैठते बैठते। झूठो में अहाँ सब हाँ बर्बाद भैया। करै छी पैसा। तू कतऽ चल गेल छलही? आँय? तोरा तऽ कहलक- हम तोरा खोजे छलियौ कि तोरा जे स्टूडियो में फोटो घिचा कऽ हाँ। आ लड़का वाला के हमरा दिए के छलै। आँय? भैया, वो बस हम तू छोड़, फोटो तो हम घिचा लेलिए, लेकिन लड़का ला भेजे के कोनो जरूरत नहीं है। लड़का वाला के भेजे कोन जरूरत नहीं है? हाँ। बात नहीं बुझलियौ हम। ये सब तक लड़का अपना घरे ही आयल है। देखत ह कते निक सलमान खान जी का, तो तू लड़का किया ला खोजे छा? बड़ा भाईजी प्रणाम। जा गे गे, तू पगला गेल आई? धिया पुता से तू बियाह करबिही? आँय, एकर तऽ उमर अखन जे 5-7 वर्ष बुझा रहलै हन। नहीं नहीं भैया, वो कनी अब पहलवान बनते बनते छोट भ गेलै, लेकिन बहुते नीक है। छोट भऽ गेलै? हाँ, तू नहीं बुझल हा? गे, अरे ई तू भाईजी, की कर रहल हाथ- छी? अरे भाईजी, हाइट पर मत जाइए। अहाँ हाइट बैठो। पर नहीं जाइए। अरे आपको पता नहीं है, कमीनापन के हाइट 3.5 फीट के होता है। कमीनापन के? हमारा कहने का मतलब मिर्चाई छोटकी रहता है कि नहीं? हाँ। और उसको खाता है तो मुंह कर लहरा देता है कि नहीं, भकभका देता है कि नहीं? हाँ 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 हाँ, अहाँ ओतऽ नहि बाजू, हम भैया भौजी के समझाबै छी। गे, भैया तू भौजी कोन फैसला करे चुपे चुपे? आ तू ओतऽ आब। भौजी। ई की भऽ रहल छै? भौजी, भौजी, हाँ। सब लागलियै हन, ओतेक नीक जे छै से रिश्ता अहाँके भैया खोजलक हन, सिर्फ फोटो भैया। मांगलक हन। अहाँ तऽ बैठू, हम कनि भैया भौजी के समझाबै छी। अते आब। एकदम समझा दीजिए, समझा दीजिए। भैया। हाँ। एहि लड़का के घरे हम एहि दुआरे ले लिअ ग। कथी ले? कियाकि कतौ हम जे बाहर जाइ छी ने, हाँ, तो रास्ता में जे देखै है, चौक बाजार रास्ता बेरा के जतऽ ततऽ, हाँ, ओतऽ हमरा परेशान करऽ लगे हा। अरे बा, ई बात? हाँ, हाँ। छेड़ा छाड़ा लगे हा। अच्छा। ताहि दुआरे तू पलहा कर ले अंगना में? आब वएह दुआरे आइ अते परेशान केलको, अते परेशान, आइ तऽ हदे करि देलको। तऽ की कहऽ चाहै छी? ताहि दुआरे एकरा हम फुसला पनिया कऽ कथी कथी मीठा मीठा बात बाजि कऽ तऽ एकरा हम घरे लऽ लिए। हाँ। अब एकरा साथे की करे के है, से तू दुनू सोच। ओ तऽ ई ई बात बात है। छै। भौजी। हाँ दाइ। तऽ देर कोन बात के, शुरू कर दियौ। ठीक छै। हाँ, देखियौ अब हमर चाल। हाँ। आब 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 मेहमान, ठीक छै, बैठथि। ने मान अहाँके अनजाने में कोनो कोनो बात हम कहि गेट देलियै। कथीला लगा देलखिन भौजी? सब देख लेतै ने, किया तऽ नया लोग तऽ छथिन, सब नजर लगा देलखिन टोल पड़ोस के। हाँ, आ कहते खर्चा कर, खर्चा कर। हाँ, हम नाश्ता लऽ कऽ आबि रहल छियनि मेहमान। जल्दी आ भौजी। अरे नाश्ते ए, नहीं, खाना नाश्ता चढ़ा की दियौ हिनका लए, आ दालि भात तरकारी, ऊपर से तरुआ। अरे ओह, पहली बार नाश्ता आयल छी सब अपन की जरूरत। ससुराल, तऽ आगत भागत तऽ होइके चाही। ई चश्मा नहीं शोभा दै है अहाँके, बुझलियै? अब तऽ अहाँके अपन घर भेल, बुझली? सही सही बात ई आब टोपियो नहीं चलू ना, अहाँके उठू ना यार, शोभा नाश्ता दै करू। है। उठू। लेकिन हे उठो बाबू, बाबू, नहीं नहीं नहीं, बाबू बाबू बाबू। हमरा बहिन के पीछा बाप बाप कहे के, हमरा बहिन ई कोन? हमरा बहिन के पीछा रे, हमरा बहिन के पीछा, हमरा बहिन के भेंट कऽ दे। नहीं नहीं नहीं। तोहर ई मजाल के हमरा तू बहिन के पीछा करबे? आँय? भौजी, आर दियौ, आर दियौ। शकल देखले हन, शकल देखले हन, शकल देखले हन। बाबू हमरा बहिन से बियाह करबे? बियाह बियाह के तू हमरा अंगना ला। बियाह करबे? बियाह के लाला जी अरे वो तो मर के बचा, बाप रे बाप। ना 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 ना, बस बस बाजी बस। ठीक है। दाय तब बियाह तू बियाह दोबारा करते हमरा बड से नीक, आँय? भैया अपन जे छै देखली हाँ बियाह करते कहना हमरा से सही गेला बहिन देखबे नहि केलकै। जकरा चुटकार के तू अंगना तक लऽ एला हम्म, आइ दिन के बाद ओकर नानी ने मरतै तऽ कि तू हम पिछाड़ी दाय करतौ। आब फिकिर रहू ओकरा हम सतपुर खा से भेंट कलियै आब कहियो अहाँके तरफ घुरि कऽ नहि ताकत हाँ बाप रे बाप हैं हम सोचलियै जे केना जे है फोफी इरादा बदलि लेलकै हाँ आ ई भुटबा से बियाह हम्म? बाप रे बा बाप रे जान बचा के भागलू त्या नहीं तो नहीं जानी ई सब की करता नहीं करता से नहीं जाए देख ले लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख ले लिए ना अहाँ सब एगो खिस्सा सुनने हेबै कि लबरा के मौगत माघ महीना आ सएह भेल हमरा साथी लबर पानी के लिए छौरी बाजी के लिए आ छौरी बाजी के चक्कर में देखलिए कना मारि लगले हमरा धऽ के छौरी के भै आ भौजाई कुटि के राखि देलक। ताहि दुआरे अपना सबके कहै छी जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। छौरी बाजी तऽ करबे नहि करब, करबे नहि करब, नहि तऽ हमरा जेना मारि लगलै तऽ नहि तऽ अहूँ सबके नहि तऽ कुटि के राखि देत। हम तऽ कने तो बचि गेलहुँ, लेकिन अहाँ सबके की हैत नहि हैत से नहि जानि, से नहि जानि।